सब गाममे अहाँके एक दूटा एहन लोक रहता जे दोबारा नहि होइ छथिन। हमरो सबके एकटा छथिन जे दोबारा नहि हेथिन। ओ बाबा जहन बेसी मूडमे रहै छथिन तऽ ओ मतलब हुनका ई नहि बुझल छै जे सॉरी कखन यूज करैके छै, thank U कखन यूज करैके छै। दियादे बादमे छथिन, नाम कहब तऽ विवाद हो जेतै। तऽ ओ मतलब बाबाके जेना एक बेर हम किछो खुशीके बात रहै तऽ बाबाके मिठाइ देलियनि राजभोग खाय लए, तऽ पीठ ठोकि कऽ कहै छथि बेटा सॉरी। हम तऽ कनी काल तक कन्फ्यूज रही आ बाबा ककरो मरैयोमे धन thank U कहि देने रहथिन। आ ओ बाबाके एकटा स्टेटमेंट छनि, माफ करब बाबा जो देखब तऽ, हुनका ककरो बालक गुजरि गेलै, जवान बालक, तऽ ओ गेलखिन ओतऽ तऽ कहलकनि जे सब ओतऽ मतलब शोक व्यक्त करै छलै। तऽ बाबा गेलखिन, कहै छथिन हुनका अच्छा कोनो बात नहि, जकरा बेटा रहै छै तकरे ने मरै छै, कोनो बात नहि, एना होइ छै। ज्ञानी सब छथिन जिनका ज्ञान अपना लए खतम छै। मतलब अहाँके जेना हम बैसलियै, कोइ आओर बैसलै तऽ ओकरा ओ सभटा रस्ता बतबै छथिन जीवनमे तू केना ऊपर जा सकै छै। लेकिन अपन जहन गप अबै छै तऽ चौक चौराहापर बैस कऽ जीवन व्यतीत कऽ रहल छथि, किछु नहि कऽ पाबि रहल छै। तऽ हुनका सब लेल हम वीडियो बनबऽ चाहै छलियै, ओ ज्ञानी भैया या ज्ञानी काका कऽ कऽ, जे काका जो अपने एतबे ज्ञान छलै तऽ अपने कलेक्टर भऽ गेल रहितियै, दोसरके रस्ता बतबै छी। अपने तऽ झक मारि रहल छी चौक चौराहा पर आ हमरा सबके कलेक्टर बना रहल छी फोकट फंड। दाऊद इब्राहिम के तारीफ तेना करै छथिन बाबा जे मतलब हम सब छूत भऽ जाइ। हमरा एक दिन कहलखिन कौन है वो हीरो जैसा गुंडा दिखता है, तऽ कोई कहे साधु यादव कह के हट वो सब चोर चौहार है। तऽ हम कहलियै बाबा दाऊद इब्राहिम, हाँ वो हीरो है, फोटो पोस्ट करता है पकड़ाता ही नहीं है, घसक जात। कुल मिला कऽ हम सचिने के ठीक बुझै छी। अगर हमरा अपन पॉइंट ऑफ व्यू राखल जाय जे सचिन के ओनाहो विवाह दान नहि होइतै, ओकर जे मुँह कान छै, हमरा सबके गाँवमे ओहिसँ सुन्दर सुन्दर लड़का कुमार छै, बुझलियै, झक मारै चौक चौराहा पर, विवाह नहि भऽ रहल छै, लगन टाइममे कमाय लए चलि जाइ छै जे बियाह भऽ जाय। आ सचिनके भऽ गेलै तऽ ओकरा तऽ हम बुझाइ छै अनेरे पार्टी देबाक चाही। हमरा जँ भेट हैत तऽ हम 500 टको देबै ओकरा जे बौआ कमसँ कम केले, हमरा टोलमे तऽ 100 टा एना बौआ रहल आ तोरासँ नीक नीक। तऽ इएह टिप्पणी ओहिपर जे अगर कहल जाय तऽ सचिन फायदामे सीमेन। जय मिथिला, हम स्नेहा झा, अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। मिथिला में छोट छोट चीज पर काज केनिहार एखन बहुत छथि और हर हमरा लगैत कि अछि कि अलग अलग फील्ड में हर केओ मैथिली लऽ कऽ काज कऽ रहल छथि। और हमर सबके सबसँ बड़का जे सोच अछि से इएह अछि कि अगर मैथिली में केओ काज कऽ रहल छथि तऽ ई अपना आप में एकटा बड़का बात छियै, कियाकि मिथिला में एकरे काज छै जे हर केओ मैथिली लऽ कऽ आगू बढ़ैत और मैथिलीए के सर्वप्रथम जे छै से प्रायोरिटी भेटै। और तेहने सन एकटा हस्ती सङ्गे जिनकर हमरा लगैए पहचानके ओ आब मोहताज नहि छथि, मिथिलाञ्चल ब्लॉग जे प्रणव झा छथि, जे हमरा लगैत अछि मिथिलामे कि आनो जगह पर हिनका सब आब चिन्हैत छनि, ओ हमरा सब सङ्गे छथि और हुनकासँ बात करब और जानब जे केना मोनमे एलै जे सबसँ पहिल बात कि मैथिलीमे काज करब। सबसँ पहिले अहाँके मिथिला मिररमे बहुत बहुत स्वागत अछि। बहुत बहुत धन्यवाद जे मौका देल गेल हमरा एहिठाम बाजैके, कियाकि ई चैनलके देख कऽ हम बहुत चीज सिखलहुँ हेँ मैथिलीमे। तऽ बेसिकली पहिले अहाँ सब मतलब मैं पूरा मिथिला मिरर टीमेके हमर धन्यवाद है। केना मोनमे एलै जे मैथिली लऽ कऽ काज करब? हम बेसिकली जहन मतलब गाँवके छोड़ने रहियै, कतहु बाहर पढ़ाइके सिलसिला या कोनो सिलसिलासँ रहल रहियै, तऽ हम बेसिकली ओतऽ सबसँ बेसी अपन लैंग्वेजेके मिस करै छलियै। जतऽ गेलहुँ तऽ ओतऽके लोकल लैंग्वेज, रीजनल लैंग्वेज हमरा सुनै लए भेटै छलै। तऽ हम जहन ओतऽसँ वापस एलियै आओर हम मतलब केनाहो ई सोचलियै जे हमरा एतहि रहैके, तऽ हम कहलियै हमहीँ टा नहि, लाखो लोक एहन छथिन जकरा मिस करैत हेथिन बाहरमे अपन भाषाके, अपन मातृभाषाके। तऽ बस कोशिश केलियै ओहि चीजके आओर सम्भवतः लोकसभ ओकरा प्यार देलखिन। जे अपन मैथिली लऽ कऽ काज करी। तऽ प्रणव झाके सबसँ पहिल हमरा लगैत अछि कि ओ 250 ग्राम वाला जे बात रहै तहीसँ अहाँ वायरल भेल छी। हम चाहब जे ओहि पॉइंटके आनल जाय हमर सबके वीडियोमे, जे ओ की छलै ओ 250 ग्राम वाला, हमहूँ सब देखने छी और बहुत नीक लागल रहै देख कऽ। ओ 250 ग्राम वाला बेसिकली ई पॉइंट छै जे अपन सबके गाँवसँ जे लोकसब कनि दिन लए बाहर जाइ छथिन, बेसिकली ओ कनि मनि 2-4 पाइ कमेलथि, तकर बाद जे वापस अबै छथिन तऽ हुनकर सबके रुतबा रहन सहन बदलि जाइ छनि। मतलब गाँवसँ गेल रहत तऽ अहाँके जहन एता तऽ हुनकर देखबै जे केशके मुर्गी जेना कलर करेने। हमर जे ओ लोकल रहै, हमरा एक्जैक्टली कहै छी जे हम कहने रहियै जे पीला शर्ट, गुलाबी पैंट, सुगा पंखी जूता, एहिमे लाइट लागल, ऊपरसँ केश रहै छै ओकर सबके लाल चमाचम एकदम चमकैत, पूरा रुतबा बदलि जायत। घर पहुँचल जखन तऽ लागत जे अडानी अम्बानीके इनको बालक एलखिन हेँ। ओ पैसा फूकता एकदम कड़कड़ा कऽ अपनो पर, अपन मित्रो सब पर। लेकिन जाय कालमे अवस्था एहन भऽ जाइ छनि जे व्यवस्था गड़बड़ा जाइ छनि। ओ सबके मोबाइल बेचै लए तैयार भऽ जाय, हमरा टिकट भेट जाय जे केनाहो फेर जाय। तऽ हमर इएह इन्फॉर्मेशन रहए जहन अबै छी तऽ अडानी अम्बानी नहि बनू, जे जतबे कमेलहुँ ओतबे फुटानी करू, लेकिन ओसब सुधरैवला नहि छै। तऽ ई सब गाममे 2-4 टा एहन लुच्चा लफङ्गा छै, ओहिपर हम बनेलियै वीडियो, लोक सबके बहुत नीक लागल रहनि तऽ ओ बहुत बेसी वायरल भऽ गेल रहै। आओर एखन मधुश्रावणी चलि रहल छै आओर मिथिलाके सबसँ पैघ पाबनि मानल जाइ छै बियाहके बाद, तऽ ओहिपर अहाँ कहने रहियै जे जे कनिया सब सजै छथिन से बड़ नीक गप, पर कनियाके सहेली सब जे सजि लै छथिन से हम कनि चाहब जे अपना स्टाइलमे जेना कहने रहियै तेना कही। देखियौ, मतलब मधुश्रावणीके पाबनि छै तऽ लड़की सब जिनकर विवाह भेल छनि ओ सब सजै छथिन, सुन्दरसँ तैयार होइ छथिन, बहुत नीक गप। संगी सब जे सेम कपड़ा पहिर लै छै तऽ जे अगल बगलके लोक रहल से कन्फ्यूज भऽ जाइ छै जे विवाह केकर भेलै। तऽ हुनकर माता पितासँ हाथ जोड़ि कऽ निवेदन, विनती, अनुरोध जे हिनको बियाह करा दियौन, साड़ी पहिरैके मोन छै, फूल लोढ़ैके मोन छै। श्रृंगार एहन भऽ जाइ छै जे पता नहि चलै छै जे पबनैतिन के छथिन आओर सहेली के छै। ड्रेस कोड भऽ जाइ छै ने, सब एके रंग पहिर लै छै, एके रंग सबटा सिया लेत, बुझेबे नहि करत जे के की छै। आ कपड़ो तपड़ा आ मेकअपमे तऽ बुझिते छियै सब सुन्दरे भऽ जाइ छै कऽ कऽ, तऽ सब एके रंग लागैत रहै छै। तऽ हम अनुरोध केने रही हुनकर माता पिता करबा दियौ जे ओते इच्छा छै तऽ। बिल्कुल। आओर गामक हमर सबके जे गामके परम्परा छै ओहिमे भोज बहुत महत्व राखै छै, आओर प्रणव झाके इहो वीडियो आयल रहनि जे भोजमे जे रसगुल्ला खेनिहार सब छलखिन पहिले बड़का बड़का नामी रहैत छलखिन, तऽ ओहिपर चाहब जे अपन स्टाइलमे कनि कहियौ जे हमर सबके जे गाँवके भोज छै आओर ओहिमे जे रसगुल्ला जे बेसी खेनिहार सब छथि हुनका केना अहाँ बखान करै छी? हमर मतलब गाँवमे एकटा कका छथि हमर सबके, हुनके से ही सुनने रहियै जे हमसब भोजन करै छलियै तऽ हमरा कहला हे मिठाइ खाउ ने 4टा आओर, तऽ हम कहलियै कका भात बेसी खा ले, कहलखिन रसगुल्ला गवर्नर छियै, ओकरा जहाँ ने मुँहमे देबहक तऽ अपने जगह धऽ लेतै, तऽ 4टा दहक 10टा दहक ओहिमे दिक्कत नहि हेतै। तऽ ओतहिसँ हम हुनके बातके हम कॉन्सेप्टके लऽ कऽ हम कहलियै रसगुल्ला गवर्नर छै, रसगुल्लाके मुँहमे दियौ अपने जगह ताकि लै छै। आ गुलाब जामुन भेल कलक्टर, ओहो कनि मनि साइड सुइड लऽ कऽ जगह लइए लै छै। आओर इहो वीडियो मतलब हमर उम्मीदसँ बेसी चलि गेलै, कियाकि मिथिलाके लोक सबसँ पहिले भोजनपर ध्यान दै छथिन। घर पर खर नहि कान पर बीड़ी, एहिठामके कहावत छै जे ओ भोजनपर पूरा फोकस करता। जे घरमे अहाँ देखबै मतलब बेसिकली देखबै जे अपने सबके बाड़ी एहन छै जाहिमे पत्तो उखाड़ि कऽ तरि लै छै, तिलकोर अरिकञ्च, आ खूब स्वादिष्ट होइ छै। ई दोसर ठामके आदमी किया नहि चूज कऽ पेलै, नहि निकालि पेलकै एकरा? किया? कियाकि एहिठामका लोकके खाइएपर ध्यान रहै छै, आ रसगुल्ला अगर भोजमे नहि भेल तऽ भोज अधूरा रहि जाइ छै। तऽ बस ओ फेमस भऽ गेल रहै, ओ गवर्नर रसगुल्ला गवर्नर छै, ई फेमस भेल रहै। किछु आओर नया सोचने छथिन प्रणव जे एहिके बाद आओर किछु अलग तरहसँ आगू बढ़बै, या फेर एहि तरह कोनो एकटा टॉपिक चाहै छी जे अहाँ वीडियोमे एखन तक नहि बनेलहुँ हेँ से कनि बाजी? हँ, एखन एकटा कनि हमरा अगल बगलमे 2-4टा भाइजी सब आइ भोर, आइए भोरके छै, हम वीडियो सोचलियै बनेबै। ज्ञानी सब छथिन जिनका ज्ञान अपना लए खतम छै, मतलब अहाँके जेना हम बैसलियै कोइ आओर बैसलै तऽ ओकरा ओ सबटा रास्ता बतबै छथिन जीवनमे तू केना ऊपर जा सकै छै, लेकिन अपन जहन गप अबै छनि तऽ चौक चौराहापर बैस कऽ जीवन व्यतीत कऽ रहल छथि, किछु नहि कऽ पाबि रहल छथि। तऽ हुनका सब लेल हम वीडियो बनबऽ चाहै छलियै, ओ ज्ञानी भैया या ज्ञानी काका कऽ कऽ, जे काका जँ अपने एतबे ज्ञान छलै तऽ अपने कलक्टर भऽ गेल रहितियै, दोसरके रास्ता बतबै छी, अपने तऽ झक मारि रहल छी चौक चौराहापर आ हमरा सबके कलक्टर बना रहल छी फोकट फंड। ई एखन एलैया नहि, एतै भविष्यमे। एकटा चीज आओर चाहब जे किछु ई एकटा इम्पोर्टेंट टॉपिक छै जे पहिले जेना हमरा लगैत अछि कि पहिले जे पैघ अपनासँ रहै छलखिन कक्का या केओ रहै छलखिन ओ अंग्रेजीके टेस्ट लै लए हमरा लगै कि एकटा ट्रांसलेशन जरूर हमेशा पूछतथि, तऽ ओहिपर हम चाहब जे किछु बाजी अहाँ जे केना ओ कक्का सब पूछै छलखिन, आओर जब सबसँ बड़का टेस्ट वएह होइ छलै कि एकटा ट्रांसलेशन बना दियौ अहाँ अंग्रेजीमे नीक छी। ओ पहिलेके छलैए बाबा सबके कहितियनि जे की करै छह, तऽ हँ पढ़ै छी एना पढ़ाइ लिखाइ, तऽ अंग्रेजी अबै छह, तऽ हँ, तऽ दिस is a boy, एकरा ट्रांसलेशन करऽ तू। ओ बाबा सबके बाबाके अपनो नहि अबैत हुअनि जे ट्रांसलेशन की हेतै, लेकिन अहाँके अंग्रेजी 4 शब्द ओहिमे इस्तेमाल करैके ओकरा, नहि तऽ कहता जे वल आम खा, राम आम खाता, ई बेसी लाइन यूज होइ छलै, राम आम खाता है, ओकरा ट्रांसलेशन करै लए। ई बूढ़ पुरान बाबा सबके हमर सबके 1-2टा देखियौ सब गाममे अहाँके 1-2टा एहन लोक रहता जे दोबारा नहि होइ छथिन। हमरो सबके एकटा छथिन जे दोबारा नहि हेथिन। ओ बाबा जहन बेसी मूडमे रहै छथिन तऽ ओ मतलब हुनका ई नहि बुझल छै जे सॉरी कखन यूज करैके छै, thank U कखन यूज करैके छै। दियादे बादमे छथिन, नाम कहब तऽ विवाद हो जेतै। तऽ ओ मतलब बाबाके जेना एक बेर हम किछो खुशीके बात रहै तऽ बाबाके मिठाइ देलियनि राजभोग खाय लए, तऽ पीठ ठोकि कऽ कहै छथि बेटा सॉरी। हम तऽ कनि काल तक कन्फ्यूज रही, आ बाबा ककरो मरैयोमे धन thank U कहि देने रहथिन। आ ओ बाबाके एकटा स्टेटमेंट छनि, माफ करब बाबा जो देखब तऽ, हुनका ककरो बालक गुजरि गेलै, जवान बालक, तऽ ओ गेलखिन ओतऽ तऽ कहलकनि जे सब ओतऽ मतलब शोक व्यक्त करै छलै, तऽ बाबा गेलखिन, कहै छथिन हुनका अच्छा कोनो बात नहि, जकरा बेटा रहै छै तकरे ने मरै छै, कोनो बात नहि, एहिना होइ छै। तऽ ओ ओ बाबा छथि हमर सबके एखनो। हम मतलब बाबाके हम कहै छी माफी माँगै छी बाबा, ओ कनि छथिन ओ मतलब क्या बाबा तमसा जाए। नहि, ओ मतलब हम ऑनेस्टली अगर हुनका सब टाइममे सोशल मीडिया रहितनि, जेना हमरा ओ भेट भेला सतलखामे एकटा बाबा भेट भेल रहथि, ओ सब मतलब हमरा सबके होइए, हमर सबके सेंस ऑफ ह्यूमर अइ, ओ सब खतरनाक छथिन। ओ मतलब दाऊद इब्राहिमके तारीफ तेना करै छथिन बाबा जे मतलब हमसब छूत भऽ जाइ। हमरा एक दिन कहलखिन कौन है वो हीरो जैसा गुंडा दिखता है, तऽ कोइ कहै साधु यादव कहै हट ओ सब चोर चोहार है। तऽ हम कहलियै बाबा दाऊद इब्राहिम, हाँ वो हीरो है, फोटो पोस्ट करता है पकड़ाता ही नहीं है, घसक जाता है। तऽ एहन एहन जे बाबा हम एते सबसँ कॉन्ट्रैक्ट कॉन्टैक्ट जे अपन कॉन्टेंट हम एब्स्ट्रैक्ट करै छी इएह सब चीजसँ। आओर बेसिकली हम घरमे सबसँ छोट छियै आओर हम अपन पूरा दियादोमे सबसँ छोट छियै ऑलमोस्ट, तऽ बूढ़ पुरान लग बेसी बैसलहुँ, हमरा बेसी नीक लगैए, कियाकि मोबाइल तोबाइलमे गेम तेम खेलाइ नहि छी। तऽ बाबा सबके जे जुआयल गप सब निकलल ने ओकरा निचोड़लहुँ आ ओकरे ऑन कैमरा देलहुँ, लोकसब पूरा अहाँके जेना अहाँ एखन ट्रांसलेशनवला कहलियै यऽ, तऽ एकटा कॉन्टेंट अहाँ हमरा फेर दऽ देलहुँ, हम एकरो करबै कोशिश। बिल्कुल नहि, ई होइ छै एक्चुअली। की होइ छै कि पहिलेके जे पीढ़ीके छथिन सब पैघ लोक सब जे छथिन हुनका सब लग बहुत किछु छनि। हमरा सबके लगैए एहि पीढ़ीमे अगर हुनका लग बैसी एक घंटा तऽ बहुत किछु जानैवला भेटै छै आओर बहुत किछु एहनो चीज निकलि कऽ आबै छै जे अहाँके लागत जे एकर अगर वीडियो बनतै तऽ हमर मैथिल लोकसब देख कऽ बहुत मतलब एहिमे खुशी हुनका सबके भेटतनि। तऽ एकटा चीज सबसँ बड़का मैटर एखन छै सोशल मीडिया आओर मोबाइल पर जे टाइम कंज्यूम होइ छै लोकके, ओहियो पर हमरा लगैत अछि कि बूढ़ पुरान सब बड एहिपर बात के अपन विचार राखै छथि। हँ, तऽ हम चाहब कि कनि ओहियो पर मोबाइल वाला पर कनि बाजी। हँ देखियौ, मतलब एकर हमर दूटा वीडियो है। एकटा कहब धरती पर सबके माँ आर मौसी हती, इहो वीडियो बहुत वायरल भेल रहे। मम्मी मौसीके जे अहाँके जे फोन आबि गेल घरमे, जो अहाँके माँ छथि सबगोटाके आबि गेल, मौसीके फोन आयत तऽ भले 45 मिनट 50 मिनट 1 घंटा किया नहि बतिया लिअ, राखै कालमे ई नहि कहि सकैए गप पूरा भऽ गेल, कहत अखन काज बहुत छै, आधा घंटा बाद फोन करै छी। जहन ई 1 घंटा जे गप करै, हम तऽ कहै छी टिकट कटाउ ओतहि पहुँच जाउ, जहन ई 1 घंटामे नहि फरिया रहलै तऽ कहिया फरियात। ई वीडियो रहै आओर बेसिकली ई सच्चाइ छै। लेकिन ओकर धिया पुता जो 10 मिनट फोनपर बात कऽ लिए, तोरा सबके कोनो काज नहि छौ, भरि जीवन एहिपर बिता देलही, खतम कऽ देलही, ई अहाँके सुनै लेल भेटै छै सब बच्चाके, सब बच्चाके। आओर ई पबजी फ्री फायर जे गेम छै एखन, तऽ एखनका जे छोटका सब 200 250 ग्रामवला सब पैघ भेलैए, ओकरा सबके पबजी फ्री फायर खेल कऽ बुझाइ छै जे दुनियो वएह छै। ओ सब गैंग जोतत आ कहत गोली बंदूक वाला वीडियो बने रही, हम गोली बंदूक जकरा चाहबै तकरा मारि देबै। हम कहलियै बौआ साँस ले, हॉर्लिक्स बॉर्नविटा पर ध्यान दही, कोइ जो झपारि कऽ मारि देलकौ तऽ ओतहि खतम भऽ जेबै, कहानी खतम छौ। लेकिन ओ गेम खेलाके आदत भऽ गेल छै, ओ सब याद कऽ लै छै आओर माता पिता एहिसँ परेशान छथिन मोबाइलमे। आ लेकिन हम तऽ बेसिकली नहि खेलाइ छी, तऽ हम तऽ कनि अपन मम्मिएसँ परेशान भऽ जाइ छी। फोनके पकड़ै छी तऽ हीटिंग प्रॉब्लम ओहि दुआरे हमर फोनमे भऽ गेलै, मम्मी जे गप करै छथिन ताहि दुआरे हीटिंग प्रॉब्लम गरम भऽ जाइ छै, मौसीसँ जे गप करै छथिन। आओर हमरा आइ तक नहि याद यऽ जतेक गोटा दर्शक हेतथि या अहूँ अगर घरमे, तऽ ओसभ कहियो ई राखि कऽ फोन नहि हमर बात पूरा भऽ गेल, ओसभ हरदम इएह कहथिन अखन हमरा काज अइ, हम फेर करब। हँ, एकटा चीज आओर, अहाँ नॉलेजेबल छी आओर बाहरसँ पढ़ल लिखल छी, अहाँ किछु औरो कऽ सकै छलहुँ या बहुत बहुत किछु आओर कऽ सकै छलहुँ, पर किया ई जे हमर सबके जे दादी नानी वाला चीज छै, जे पुरान चीज सब छै, ओहि लऽ कऽ काज कऽ रहल छी आओर ओ चीज जे मोबाइल लऽ रहल छै ओहि पर की कहऽ चाहि रहल छी? देखियौ, मोबाइलके तऽ सबसँ पहिले जे छै मोबाइल अहाँके बहुत चीजके अथी डैमेज नहि केलकै, विलुप्त कऽ देलकै बहुत चीजके। हमर अहाँके कम्युनिकेशनके खतम कऽ देलकै, जे घरमे बैस कऽ मतलब बातचीत होइ छलै तकरा खतम कऽ देलकै, कैलकुलेटेड मतलब अहाँके घड़ी बहुत चीज खतम केलकै, लेकिन सबसँ बड़का चीज हमर अहाँके कम्युनिकेशन खतम केलकै। ठीक छै, तऽ फोन एक तरहसँ ई चीज नहि छै। हम किया एहि लेल काज करै छी, हम अहाँके पहिले कहलहुँ हम सबसँ छोट छियै आओर हमरा ई चीजमे बहुत मजा आबैए। मोबाइल सबके हाथमे छै, मूवी सबके हाथमे छै, ई चीज सबके हाथमे नहि छै, सब लग बूढ़ पुरान नहि छथिन। आओर हम ई सोचलियै जे मैथिल अगर हम कनेक्ट कऽ रहल छियै चीजसँ, हम अपन दादा बाबा नाना नानीसँ कनेक्ट कऽ रहल छियै, तऽ दोसरो आदमी कनेक्ट करतै, ताहि दुआरे हम ओकरा जमीनी स्तरपर उतारऽ चाहलियै। आओर एकटा सवाल आओर रहै बाहर किया नहि, मतलब तऽ की कहू जे बाबूजीके एतेटा घर अङ्गना छोड़िकऽ हमरा ओ छोटका खोपमे नहि रहल हैत। एकटा हमरा सबसँ नीक रोचक चीज ई लागैए अपन सबके जे हर गाँव छै ताहिमे ई सुनऽ लए जरूर भेटत जे कि हर बूढ़ पुरान जे छथि, या हमरा लगैत अछि कि एक गोटा छोड़ि कऽ दोसर गोटा, हर दोसर गोटा ई कहता जे हमरा भूतसँ भेँट भेलै या तम्बाकुल चुना कऽ संग खेने छथिन। बहुत तरहके कहानी निकलि कऽ आबै छै जाहिपर बात अहूँ केने छी, तऽ ओकर बारेमे की कहऽ चाहब? ओ बूढ़ पुरानके बातके मानिए कि नहि मानिए से कन्फ्यूजनमे छी हम कए दिन गेलहुँ हेँ राति रातिके चुड़ैल तुड़ैलके ताकऽ, हमरा डर तर होइए नहि, लेकिन हमरा कहियो नहि भेटल हँ। तऽ हमरा तक तऽ एखन बूढ़ पुरान ई हम इज्जत बड्ड करियनि, कखनो काल झूठ बजै छथि, लेकिन एकटा हादसा हमरा आगूमे भेलै। तऽ ई भूतवला हमसभ, हमर सबके दुर्गा मन्दिर छै बगलमे, हमसभ 11-12 बजे रातिमे जा खा पी कऽ ओतऽ बैसै छियै। तऽ 3 गोटा मात्र रहियै, भोज खा कऽ आबि कऽ हमर एकटा ककाजी छथिन, हुनको नाम नहि कहब, बगले 2-3 घर बाद हुनका एकटा लेडी एलनि रातिमे, कहलकनि जे हमरा छोड़ि दे। ओ हमर अपन आँखिक देखल अइ। तऽ ओ हम कहलियै नहि जाउ, किया जायब, कहियो नहि देने रास्ता छै। ओ छोड़ै लए एलखिन, हमरे ई घरेसँ कनिक आगाँ गेलखिन, ओतऽ हमरा जहन ओ एला ऊपर तऽ कहला ओ ओतऽ गायब भऽ गेलै अचानकसँ, हम बिला गेलहुँ। तऽ हम कहलियै तहन आ अगिला दिन हुनका 2 दिन तक बुखार तुखार लागल रहलनि। ई हमर आँखिक आ हमरो सबके गाँवमे ई चीज सुनै लए भेटत, कहता तू सब भूत प्रेतसँ डराइ छह, रातिके बाहर नहि जाइ छह। हम तऽ खैनी चुन चुनाके खा लेलियै, बादमे बुझलियै। एकटा भाई छलखिन, ओ कहलखिन जे जिन माला माल कऽ दै छै। तऽ आब हमरा अहाँके जेनरेशनमे ई जस्टिफाइ नहि कऽ पाबि रहल छै, चुड़ैल की छै, भूत की छै, प्रेत की छै, जिन की छै। जिन पाइ दै छै, प्रेतके टांग उल्टा होइ छै, भूत जे होइ छै से कहै छै पाछूसँ घुरि ताक। ई सब ई कन्फ्यूजन छै हमर अहाँके जेनरेशन, लेकिन इंटरेस्टिंग छै। तऽ जिनके जे भैया कहलखिन जे हमरा पाछू पाछू हम जाइ छलहुँ, हमरा तऽ माला माल कऽ देता, कोइ टोकि देलक। आ बुझियौ ई सब चीज ई सब कहानिएमे नीक लगै छै, ऑन कैमरा केना नीक लगतै? मतलब अथी इन लाइफ नहि नीक लागै छै, मतलब ककरो सङ्गे अगर भऽ जाय। लेकिन बूढ़ पुरान सबके देखियौ टी वी रहनि नहि, तऽ हिनका सबके इएह सब कहानी रहनि जे खैनी मङ्गलहुँ भूतसँ तऽ प्रेत सङ्गे घुमि लेलहुँ। हँ हँ, कए दिन कहता नोतो खा लेलहुँ। ककरो कोइ कोइ कहता कोनो आदमी दिया जे ओकरा अन्दर प्रेत, गाँव घरमे भूतो लगै छै तऽ डेंगा दै छै धक्का, उतरियो जाइ छै। ई सब चीज अपना गाँवेटा मे छै, ई आओर कतहु नहि भेटत, बेसिकली कतहु आओर नहि भेटत। पबजी के बात अहाँ केलहुँ हँ, आओर एखन हमरा लगैए कि पिछला किछु महीनासँ सीमा हैदर बहुत फेमस भेलै बात लऽ कऽ कि पबजी के खेल मने खेलाइ छलै ताहिसँ प्रेम भेलै आओर पाकिस्तानसँ इंडिया आबि गेलै। तऽ ओहिपर प्रणव झा की कहथिन आओर केहन तरहक जोक्स बनतै? नहि, मेन हमरा तऽ बतैयौ, हमरा सीमा हैदर लए कोनो अथी मतलब ओहन नहि अइ। कहै छै पहिले तऽ कहै छै अनपढ़ गवार छै, एतऽ पढ़ल लिखलके एकटा बॉर्डर नहि क्रॉस कयल होइ छै, 4 4टा पास कऽ गेलै आ 4 आदमीके लऽ कऽ। एतऽ तऽ पढ़ल लिखल आदमीके कहबै तऽ ओ जाबे तऽ ओकरा प्रोसीजर नहि बतेबै। आ सचिन लेल तऽ ओनाहो वीडियो बनि रहल छै बहुत सारा, लेकिन कुल मिला कऽ हम सचिनेके ठीक बुझै छी। अगर हमरा अपन पॉइंट ऑफ व्यू राखल जाय जे सचिनके ओनाहो विवाह दान नहि होइतै, ओकर जे मुँह कान छै, हमरा सबके गाँवमे ओहिसँ सुन्दर सुन्दर लड़का कुमार छै, बुझलियै, झक मारै चौक चौराहापर, विवाह नहि भऽ रहल छै, लगन टाइममे कमाय लए चलि जाइ छै जे बियाह भऽ जाय। आ सचिनके भऽ गेलै तऽ ओकरा तऽ हम जाइ छियै अनेरे पार्टी देबाक चाही। हमरा जँ भेट हैत तऽ हम 500 टको देबै ओकरा जे बौआ कमसँ कम केले, हमरा टोलमे तऽ 100टा एना बौआ रहल अइ आ तोरासँ नीक नीक। तऽ इएह टिप्पणी ओहिपर जे अगर कहल जाय तऽ सचिन फायदामे, सीमे नुकसान। इंडिया में नहीं होते, ओहिसँ नीक पाकिस्तान से आबि। अहूँ देखते छियै दुनिया समाजमे उम्मीद नहि। आब हम बहुत आदमी, हम तऽ कते भाय भैयारीके कहलियनि हेँ जे आब अहाँ सब पकड़ू हिमालय तिमालय कतहु, नहि तऽ योगी आदित्यनाथ वला टीम पकड़ू, अनठिया बियाह तियाह नहि हैत। इहो एकटा मतलब नीक टॉपिक छै हमरा हिसाबसँ, जे पहिले हमरा लगैत अछि कि लड़कीके विवाह लए बड़ चिन्ता छलै, पर एखुनका हमर सबके मैथिलो समाजमे आओर विशेषकर गाँव गाँवमे जे छै से बड्ड लड़का सब कुमार छै आओर ई एकटा चिन्ताके विषय बनल जा रहल छै। पर ई हास्यके विषय सेहो बनि सकैए अहाँ लए, हमरा लगैए ई नीक वीडियो बनि सकै छै एहिपर। तऽ एहिपर की कहऽ चाहबै अहाँ? इहो एक्चुअली हम इहो पर वीडियो बनाए चुकल छियै। देखियौ, विवाह नहि होइके कारण दूएटा छै। एकटा तऽ हिनका सबके ज्ञान बड्ड छनि आ दोसर हिनका सबके भोजनसँ पहिले गुटखा छनि, जे दूटा चीज हिनकर सबके डिमांड छै। अहाँ गाँव घरमे जे ए बेरोजगार युवा छथि, जिनका कोनो काज नहि धन्धा, जिनकर माय बाप होइत हेतै, अफसोस होइत हेतै जे ई बेकार हमरा घरमे जन्म लऽ लेलक, तेहन धियापुतामे की होइ छै जे अहाँके हिनका सबके अहाँ किछो कहियौ, अहाँ कहि दियौन जे प्लेन हम उड़ेने छी तऽ कहत तोरासँ पहिले हम उड़ेने छी। अहाँ ओ सब कहत जे मोदीके बुझल नहि छै देश केना चलायल जाइ छै, हम चला देबै। ओ बिलगेट्सके पैसा मतलब अहाँके ओ की कहै छै जे बेजोस छै सबसँ बेसी, ओकरासँ बेसी पैसा बनबैके आइडिया ओकरा लग छै, लेकिन सबटा अपना अपना घुसरि जाइ छै। ओ एक पैकेट गुटखा देलक, ओ भऽ गेल राजा। आ तऽ एहन एहन बेरोजगारके विवाह हेबाको नहि चाही। कथी लए कोनो लड़कीके मूड़ी देबै अहाँ उखड़िमे? छोड़ि दियौ ईसब, एहिना अपन ठीक छै। गाम घरमे भोज भातमे परसै तरसै छथि, अपन गुजारा चलि रहल छनि, ठीक छै। नहि आ हेबाको नहि चाही। अगर हमरा पूछै छी तऽ हम अपन 4-5टा बरियाती नहि जायब से मंजूर अइ, लेकिन ककरो जीवन नहि खराब हेबाक चाही। तऽ हमरा लगैत अछि कि जते काल बैसब एहन एहन बहुत रास टॉपिक निकलैत रहतै आओर हमरा लगैए फेर बैसब हमसब, कियाकि एहन बहुत रास हमर सबके गामके ई धरोहर छी आओर बूढ़ पुरान सब जे जे सब छथि, जे हमर सबके पहिलुका पीढ़ी सब छथि, हुनका सबसँ बहुत रास चीज निकालल जा सकै छै, बहुत रास चीज पर ज्ञानो प्राप्त कयल जा सकै छै आओर बहुत रास चीजके हँसी मजाकमे सेहो लेल जा सकै छै, कियाकि ढेर छै हुनका सब लग जते खजाना छनि। हमरा लगैत अछि कि केओ अगर निकालय लए बैसय तऽ हुनकर जीवन बीत जेतनि, लेकिन एहन एहन खजाना सँ हमरा लगैए कि पूरा मिथिला भरि जेतै। तऽ एहन हम एहि लए बहुत अहाँके धन्यवाद जनाबै छी जे मैथिली लऽ कऽ अहाँ काज कऽ रहल छी आओर आगू करैत रहू आओर एहिना आगू बढ़ैत रहू। एकदम एकदम कोशिश इएह रहतै जे मतलब ऑनेस्टली बतायल जाय तऽ फॉलोअर्स आओर व्यूजके पाछू नहि भागल जेतै, कंटेंटके पाछू भागल जेतै आओर ओही पर मेहनत कयल जेतै जे मिथिला अपन माटि अपन पानिके जतऽके जनमल छी, जतऽके जन्मस्थली हम, जतऽ जन्म हमर भेलै, ओकरा आगू बढ़ाबी। आओर मतलब कनि मुश्किल छै कियाकि अहूँ सबके रीजनल लैंग्वेज छै, मुश्किल छै आओर बहुत हद तक हमरा सबके प्लेटफॉर्म बनल बनायल भेटल है तऽ हमसब काज कऽ रहल छी। ई हम श्योरिटी दै छी ऑन कैमरा जे हम जाबे तक content creator as a content creator काज करब, हम मैथिलीएमे काज करब। ई सबसँ पैघ बात छै। हमरा लगैए जे श्वेता सोनासँ बात केने रही या हिनकासँ बात कऽ रहल छी तऽ हिनका सबके जे एकटा संकल्प छनि जे हम मैथिलीए लए काज करब, ई हमरा सबके बहुत नीक लागैत अछि। हमरा विशेषकर व्यक्तिगत रूपे सेहो बहुत नीक लागैत अछि, कियाकि मैथिलीमे काज करऽमे बहुत रास स्ट्रगल छै, लेकिन मैथिली लेल काज केनाइ कोनो बहुत छोट संकल्प नहि छै। एहिमे सएह काज कऽ सकैत अछि जे अपन प्रॉफिटके जल्दी नहि सोचय। हेतै मैथिलियो आगू जाकऽ बहुत बड़का कमाउके कमाइके जरिया बनतै, लेकिन ओहि लए कनि पेशेंस आओर हमरा लगैए एहन एहन मैथिलीके जे जे मैथिलीमे काज करऽके इच्छुक छथि हुनकर सबके जरूरत छनि। आओर अगर आन भाषा सबमे एकटा काचा बादामसँ पूरा बंगाल फेमस भऽ सकै छै तऽ हमर सबके मैथिली किया नहि भऽ सकैए? जरूर भऽ सकै छै। जरूरत छै हमरा अहाँके लाइक कऽ लगनसँ एहिमे काज करऽके। ताबैत धरि लए फेर एहने कोनो मैथिलीमे काज केनिहार संग बैसब, ताबैत धरि लए जय मिथिला। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।